नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला। हम छी अखन लगमा में, लगमा संस्कृत विद्यालय जे अछि, ब्रह्मचर्य आश्रम, ओतहि छी। और अहाँ देख रहल छियनि छोट छोट पंडित जी सब जे छथि, ई सब एखन हमरा भेंट भेला है और हिनका सबसँ सेहो हम गपशप करबनि। अहाँके नाम की अइ यौ? मानव कुमार झा। मानव जी, कखन उठलियै भोर में? 4 बजे। 4 बजे? जी। भोरे उठि कऽ फेर की केलियै? सबसे पहिले उठि कऽ हमसब प्रातः स्मरण करै छियै। प्रातः स्मरण केलाके बाद जस्ट हमसब मुँह हाथ धोइ कऽ, स्नान कऽ कऽ संध्या वंदनमे बैठै छियै। संध्या वंदन पर से उठलाके बाद जस्ट कनी देरके बाद आरती होइ छै। आरती भेलाके बाद सब बाल भोग कए कऽ इसकुल आइ जेनाकि बन्द छै, तऽ आन दिना जे इसकुल चालू रहै छलै तऽ सब बच्चा पढ़ै छलै। ओहिमे 3 बजे तक पढ़ै छै, बीचमे एक बेर लंच होइ छै। तकर बाद 3 बजे पढ़लाके बाद फेर साँझमे वएह रूटीन भए जाइ छै। नहा नहा कऽ संध्या वंदन कऽ कऽ तकर बाद पढ़ाइ होइ छै। साँझोमे नहाइ छियै? जी। ठंडा रहैया गर्मी, नहाइ छियै, तकर बाद संध्या वंदन कऽ कऽ रातिके आरती होइ छै। तकर बाद आरतीके बाद हमसब भोजन कऽ कऽ, निमंत्रण रहल तऽ निमंत्रण गेलहुँ आ निमंत्रण नहि रहल तऽ भोजन कऽ कऽ आ विश्राममे चलि गेलहुँ। अच्छा, विश्राम कए बजे करै छियै? हमसब 10 बजे तक लगभग सुति रहै छियै। सुति रहै छियै। अहाँ सबमे से ककरो लगमे मोबाइलो अइ? नहि। केओ आदमी तोरा लग छौ मोबाइल? हँ। मोबाइल राखै छियनि तऽ गुरुजी राखऽ दै छथुन? हँ, हमर भाईजी के पास रहै छै। अच्छा, भाईजी के पास रहै छै। हँ, तऽ अपन आश्रम में केओ भाईजी, पैघ भाईजी हेथिन हुनका लगमे, सीनियर लगमे हेतै। हँ, तऽ चलू अब अहाँ हमरा ई कहू जे भोर में प्रातः स्मरण में की मंत्र पढ़ै छियै? जी, मंत्र पढ़ै छियै। कोन मंत्र पढ़ै छियै? किताब छै ओना, जेना हमरा एखन स्मरण नहि यऽ, तऽ जेना किताब रहै छै, ओ किताबसँ एगो विद्यार्थी करबै छथिन, आगाँ आगाँ ओ सब करै छथिन आ पीछा सब पीछा गोटा एके बेर अहाँ सब उठि जाइ छी सुति कऽ? जी, उठाबै छथिन मतलब। एक बेरा कहलथि सरकार हमसब छथिन उठि अपन सरकार उठबै छथिन सबके। सरकार भाईजी केओ गोटा अपन उठा देलहुँ। तऽ अहाँ सबके नीक लागैया? जी। की कहऽ चाहबै अहाँके जे उम्र के बच्चा सब रहै छथिन, जकरा सबके फ्री फायर खेलऽ के सब फालतू फालतू नशा पकड़ने छै, तकरा की कहऽ चाहबै अहाँ? कहऽ चाहबै जे पढ़ाइ लिखाइ पर ध्यान देथिन, आओर की कहबै। अच्छा, अहाँ अंग्रेजियो पढ़ै छियै? जी, काल्हिसँ एगो गुरुजी छथिन, ओ आबै छथिन, मतलब बगलेके छथिन ओ, तऽ ओ काल्हिसँ शुरू केलखिन हँ पढ़ेनाइ। अच्छा, अहाँके गाम कतऽ भऽ गेल? हमर गाँव भेल घोघरडीहा। घोघरडीहा। तऽ एतऽ अहाँ असगरे रहै छियै? हमरो गाँव के दूगो छथिन, जेना एगो ई छथिन और एकटा छलखिन, मतलब नहि हेता एतऽ। हँ हँ तऽ ओ सब रहै छियै अहाँ सब? जी, हमसब 3 आदमी। घर के यादो आबैया कखनो? आबै तऽ छै, लेकिन तऽ पढ़ाई के वजह से तऽ एतऽ रहऽ पड़तै। अच्छा, संस्कृत में की सब आबैया? श्लोक वगैरह किछु आबैया? जी। सुनाउ किछो। नव पलाश पलाशवनम पुरा स्फुट पराग परागत पंकजम मृदुलतान्तलतान्तमलोकयत ससुरभिं सुरभिं सुमनो भरे। वाह, बहुत नीक। हिनका लेल एक बेर सब आदमी ताली बजाउ। मानव नाम छनि हिनकर, और जहिना नाम छनि तहिना ई अपन जे छै से जीवन में नहुए नहुए आगाँ बढ़ि रहल छथि। और अहाँ सुनि रहल छलियै ई आवाज जे अहाँ सुनै छलियै, कते उम्र अइ अहाँके? हमार 12 साल। 12 साल के उम्र छनि और देखियौ अहाँ कतेक सुन्दरसँ सबटा चीज के प्रस्तुत केलखिन हेँ। अच्छा मानव, अखन यज्ञ होबऽ वला अइ अपना सबके लगमा में, यज्ञ के बारे में अहाँके जानकारी अछि? श्री श्री 108 श्री लक्ष्य 108 श्री लक्ष्य चंडी महायज्ञ एवं अति महाविष्णु यज्ञ भऽ रहल छै। जेना अति महाविष्णु यज्ञ एतऽ ई मंडप बनलै हँ, ओहि पर हेतै। अच्छा, एहिठाम? हँ। अहाँ देख रहल हेबै, हम कैमरा में अहाँके देखा दै छी, ई वला मंडप छै, कनि जूम कऽ के देखा रहल छी जे इएह मंडप पर जे छै से अति विष्णु यज्ञ हेतै। हँ, कहू आगाँ। और ओतऽ बगल में एगो मतलब बाध छै, मतलब फील्ड, जाहि पर लक्ष्य चंडी महायज्ञ हेतै। ताहि पर तऽ एतऽ धार्मिक अथी आबि रहल छथिन जगत गुरु राघवाचार्य सब, जेना भए गेलथि शंकराचार्य छथिन निश्चलानंद सरस्वती जी महाराज, अयोध्या धाम के रामानंदाचार्य जी महाराज, तकर मलुक पीठाधीश्वर राजेंद्र देवाचार्य जी महाराज, विद्या भास्कर स्वामी जी सेहो आबै छथि, और राघवाचार्य जी महाराज सेहो आबै छथि, आ तन तुलसी द्वाराचार्य सिमरिया धाम के सरकार छथिन सेहो आबि रहल छथिन। और एतऽ बगल में बत्थै छै, ओतुको राधेश्याम सरकार आबि रहल छथिन। मतलब कतौ ने कतौ बागेश्वरो बाबा 5 दिन के लेल आबि रहल छथिन। बागेश्वर बाबा सेहो आबि रहल छथिन। तऽ आब अहाँ ई बुझि जियौ जे एहिठाम एगो एहन यज्ञ होबऽवला अछि मार्च में 2025 के 1 मार्च से शुरू हेतै और ई संभवतः 15 दिन के हेतै, सएह ने? 16 जी, तारीख हाँ, तक। 1 मार्च से 15 मार्च तक हेतै और एहिमे कमला नदी के कलशा भरण हेतै। अच्छा, तऽ आब अहाँ 28 तारीख के। बिल्कुल, 28 तारीख। 28 फरवरी। फरवरी के। तऽ आब अहाँके यज्ञ के बारे में सेहो जानकारी लेलहुँ। आब हम पूछै छी, अहाँके नाम की भऽ गेल? हमर नाम अनीश कुमार झा। अनीश जी, अनीश जी, अहाँके गाम कतऽ भऽ गेलै? हमर गाँव निर्मली के बगल में रसुआर, वहाँ पे। अच्छा। अहूँके श्लोक सब आबैया? जी। सुनाउ एकटा। संज्ञा च परिभाषा च निर्णयम एव च अतिदेशोऽधिकारश्च षड्विधं सूत्रलक्षणम्। वाह, बहुत सुन्दर। और एना अहाँ देख रहल छी जतेक हिनका सबके किछु ने किछु आबै छनि आओर किछु ने किछु याद छनि। अहाँ सब संस्कृत कते कालके पढ़ाइ करै छियै? हम संस्कृत 6 लगभग जेना कहलहुँ 10 बजेसँ दिनमे तऽ पढ़ाइ शुरू होइ छै, तऽ बीचमे एक बेर मतलब पंघैत होइ छै, मतलब खाना जेनाकि अपना सब कहै छियै तऽ खाना होइ छै, ताहिके बाद फेर कनी देर लंच भेलाके बाद कनी देर ब्रेक, ताहिके बाद फेर पढ़ाइ होइ छै संस्कृत। जेना दिनके होइ छै 1 बजेसँ वेद आ ओहिसँ पहिले साहित्य व्याकरण। अच्छा, तऽ वेदमे की आबैया? किछु आबैया हमरा सुना सकै छी? हरि ओम मा स्वस्ति न इन्द्रो वेदस्रवा स्वस्ति न लोका विश्ववेदा स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु बृहस्पतिर्मारुतः पृथिवीमाता सुभैर्जामानो विदधे भोजनमाया ई आवाज के गूंज अहाँके कान तक जरूर पहुँचैत हैत, और अगर कान तक पहुँचैत हैत तऽ हम जरूर कहब अहूँ अपना आसपासके बच्चाके जागृत करू और संस्कृतके प्रति अपन भाव जरूर देखाबू। अहाँ कतबो मॉडर्नाइजेशनके बहुत बड़का शिकारी हैब, लेकिन एते जरूर कहब जे आदमी अपन जड़िसँ कटि गेलै ओ आदमीके अस्तित्व खतम भऽ जाइ छै। हमर सबके ओ सनातनके ओ संस्कृति अछि जकर गुंजमान पूरा विश्व एक्सेप्ट केलकैए, हमेशा स्वीकार केलकैए। हमरा सबके जरूरत छै जे हमसब एहि अपन समाजके आओर ई लगमा एहन धरोहरमे जे ई सब पुण्य कार्य कऽ रहल छथि, जे ई सब भारतके ओ मूल आत्मा छै तकरा जागृत कऽ रहल छथि, ओहिमे अहाँ अपन भूमिका सेहो जाहि तरहे भऽ सकै हर सम्भव प्रयास करू। ठीक छै, अहाँके नाम की अइ? अभिनव। अभिनव, गाम? नेपाल। नेपाल, अच्छा, नेपाल के छथिन ई अभिनव। नेपाल में कतऽ? सकरा। सखरा। सखरा कोन सखरा भगवती जे छथिन बड प्रसिद्ध तऽ के हौ? हाँ। अच्छा, कते दिन पहिने अहाँ एलियै लगमा? 8 महीना। 8 महीना भेलै? तऽ ई सब हिनका सब सने दोस्ती बढ़िया भऽ गेलै? हाँ। आपस में झगड़ा तऽ नहि करै जाइ छी? मानव झगड़ा तऽ मतलब जेना एखन तऽ बच्चे रहै छथिन एतऽ, हाँ। मतलब झगड़ो होइ छै, मिलानो होइ छै, सब मतलब मिल बाँटि कऽ रहै छै। हाँ, मिल बाँटि कऽ सब रहै छथिन। भऽ गेल होरमे। अच्छा, कनि मनि कखनो कऽ भऽ गेल आ सबसँ फेर दोस्तियो भऽ गेल। जी। ठीक छै, बचपन छथि, बचपन तो यही होता है बस, और क्या मैं बोलूं। बचपन के अहाँ सबके मजा पूरा आबैया? गाम के ओते मोनो यादो आबै छै जे देखियौ अहाँ अपन बच्चा के तऽ भेजबै तऽ अहिना ई सब घुलि मिल कऽ। अच्छा, और बच्चा सब जे छलैया ओ सब बच्चा कतऽ गेलै? एखन सब नोत खायल गेल छथि बहुत छठि दुआरे गाँवे। जेना एखन छठ महापर्व रहै तऽ ओहिमे किछु विद्यार्थी गाँवो मे छथि, लगभग ओहो सब आब धीरे धीरे आबिए रहल छथि। अच्छा अच्छा, एतऽ पढ़ाई कते क्लास तक होइ छै? एहिमे आचार्य एम ए, तक। जेना अपना सब उम्हर से कहै छै एम ए, तऽ एतऽ आचार्य कहल जाइ छै। एतऽ मतलब तकर बाद बाहर प्रथम हमसब वर्ष B.Ed से शुरू होइ छै और आचार्य तक पढ़ाई होइ छै। अच्छा, एहि सब बाहरो अहाँ सब जाइ छी खेलै कूदै लए? हाँ, मतलब एतऽ बगल में गौशाला छै तऽ ओतऽ गौशाला गेलहुँ, और बगल में दोकान छै तऽ अच्छा, दोकान ई गेलहुँ। कहू जे अहाँ सब भोजन तोजन केना की पकाबै छियै? भोजन अपने अपने सब बनबै। अहाँ सब में से बनाबऽ आबैया? हम बनबै छी। वाह, देखियौ। अच्छा, बर्तन धोवे के काज ककर रहै छै? आया हमरो रहैया। सबके रहै छै। सब आदमी मिल बैठ के सब काज करू, बड़ा मजा आबैत हेतै ने? अच्छा, अहाँ सब तऽ हमरा चिन्हैत हैब किछु? हाँ, चिन्है छी हम, गुरुजी समय में अहाँ आबै छै। अच्छा, और अहूँ से किछु बात करै छी। की नाम है अहाँके? हर्ष कुमार। खेल कोन पसंद है? खेल सब खेल पसंद। एतऽ कोन खेल बेसी होइ छै? कबड्डी, कुश्ती। कुश्ती होइ छै? हाँ, कुश्ती होइ छै। अच्छा, कुश्ती में अहाँ सब में से के ककरा पटकै छै? हाँ भैया, एकरा पटकै छी। हे तऽ तू तू तऽ एकरा से पैघो छी ने, आ तोरा उम्र के भऽ जेतै तहन? हाँ, तहन एकरा पटक देब। हाँ, अच्छा, तऽ कुश्ती जे होइ छै तऽ एहिमे क्या क्या गोटा दू दू आदमी करैत होबै? जोड़ी बनै छै। अच्छा, धोती पहिर कऽ? हँ, धोती के लंगोटी पहिरलहुँ, एना कऽ पहिर लेलहुँ, तकर बाद। अच्छा, अखाड़ा बना कऽ तहन सब मजबूती भऽ रहल छै ने, पढ़ाई के साथ साथ मजबूती भी। अच्छा, अहाँ सब में से अहाँ ककरो इहो इच्छा अइ जे हम जाकऽ कहियो वैज्ञानिक बनब, कहियो वकील बनब या किछो एहन सेहो सोच अइ? नहि नहि, आब ई सब सोच नहि यऽ। एतऽसँ मतलब आर्मियोके ट्रेनिंग मतलब भऽ सकैए। ई अहाँके हम बता दी, अखन तऽ हिनका सबके जे जानकारी हेतनि, बचपन जे होइ छै 10 साल के उम्र तक बच्चा के ब्रेन डेवलप कयल जाइ छै, और ई एगो ब्रेन डेवलपिंग कैंपस अहाँ बुझियौ। अगर अहाँ साइंटिफिक ढंगसँ अहाँ बुझऽ चाहै छी, हम इएह बतायब जे एगो अहाँके ई ब्रेन डेवलपिंग कैंपस छै, जतऽ ई सैकड़ों बच्चाके ब्रेन डेवलप कयल जाइ छै। और अहाँ सबके इतिहास पता हैत लगमा के, जतऽ हर बच्चा पैघ भऽ कऽ किछु पैघ केलखिन हेँ। अहाँ जे गुरुजी के जिनकासँ हम गप केलहुँ हेँ, ओहो एहि लगमामे अध्ययन केने छथिन बचपनमे, और हुनकर टैलेंट अहाँके सामनेमे छलए, तऽ अहाँ देख रहल छियै। अच्छा, अहाँके नाम की अइ? सुंदरम। सुंदरम, गाम? बेलमोहन। बेलमोहन। अहाँके गाम? पूर्णिया। आ नाम? अनुराग झा। अनुराग झा, पूर्णिया। डियर पूर्णिया वासी, अहाँके अनुराग जी लगमा में छथि अखन और एतऽ से पठन पाठन कऽ रहल छथि और संस्कृत के बारे में। कते दिन से छियै अनुराग एतऽ अहाँ? 6 महीना से। 6 महीना से। नीक लागैया? हाँ। शुरू में आयल हेबै तऽ कान, शुरू में जे बच्चा आबै छै आ जे बच्चा पुराना रहै छै से तऽ देखैत हेतै जे चल भाई आब तऽ इहो कनतै अखन किछु दिन। नहि नहि। हैं? नहि। एतऽ आबिते देरी से धीरे धीरे मोन लागऽ लागै छै। मोन लागऽ कहलथि 4-5 दिन तकर बाद। अच्छा अच्छा, तऽ गार्जियन जे केओ आबै छथिन भेंट करै लए, तऽ अहूँ सबके बड़ खुशी भेटैत हैत नहि? अगर किनको एहिमे से माँ पप्पा या केओ परिवार के आबैत हेथिन तऽ अहाँ सबके खुशी भेटैया? बहुत खुशी। अहाँ सबके मानै छथि? जहिना ओ अपन बच्चा के मानै छथिन तहिना अहूँ सबके मानै छथि? हैं जी, मानै छथि ने? अहाँके नाम की है? शिवम कुमार झा। शिवम। शिवम, सुंदरम अखने हम भेंट करबेने छलहुँ हेँ और अनुराग, अहिना कऽ कऽ मानव, तमाम सारा बच्चा छथि। आब ई सब फुलझड़ी सब छथि, आब एते बुझि जइयौ, आब आबऽ वाला समय में संस्कृत के धमाका मचेता ई सब, पूरा विश्व संस्कृत के स्वीकार करतै। जे संस्कृत के दम पर नासा सेहो इठलाइ छै, जे संस्कृत के दम पर तमाम सारा रिसर्च संभव भऽ सकै छै, ओहि संस्कृत के ई सब बुनियादी स्तर से उठाबै के प्रयास कऽ रहल छथि और अहाँ सब बहुत नीक काज करै छी। बात बुझलियै ने? सब गोटा मन से पढ़ब और मन से आगा बढ़ब, ठीक ने? संकल्प राखऽ के छै। और गुरुजी के सबसँ प्रिय छात्र एहिमे से के छथिन? सब प्रिय छात्र छथिन, सबके बराबर। इएह चीज अहाँके एतऽ संस्कृत जे ब्रह्मचर्य आश्रम में भेटत, ओ इएह विशेष देखबाक भेटत, कियाकि दोसर ठाम अहाँके कहि देत हँ फलमा चेला हमरा बहुत बहुत बहुत, आ एतऽ अहाँके सब शिष्य समान। तऽ अहाँ सब बहुत नीक कऽ रहल छी और सब गोटासँ बात केलहुँ, हमरा नीक लागल है। हम आयल छी अखन अहाँके लगमामे और लगमा जगदीश नारायण जे संस्कृत ब्रह्मचर्य आश्रम अछि, नारायण ब्रह्मचर्य आश्रम आदर्श संस्कृत विद्यालय लगमा राम भद्रपुर भाया लोहना। हाँ, देखियौ, आ हमरा सबसँ नीक लागल है मानवसँ बात कऽ कऽ। मानव सबटा बात हमरा सबके बीचमे रखलथि है और सब नीक बात केलथि है। सबसँ नीक कहलहुँ हेँ के मतलब हिनकेसँ सबसँ बेसी बात केलियनि हेँ, आ सबसँ बात करबनि तऽ ओतबे नीक हमरा लागत। तऽ चलू, अहाँ सब गोटाके संस्कृतमे कोनो गीत याद अइ या अच्छा संस्कृतमे वार्तालाप जे छै से करऽ आबैया? हाँ हाँ। जे जेना हम हिनकर नाम बुझबै कभी भवतः नाम किम, तऽ ई कहथिन मम नाम हर्ष कुमार झा अस्ति। तऽ फेर ई हमरा से पुछथिन भवतः नाम किम, तऽ हम कहबै मम नाम मानव कुमार झा अस्ति। तऽ अहाँके व्याकरण, संस्कृत व्याकरण धीरे धीरे सिखायल जाइया, समझायल जाइया? अच्छा, तऽ एकटा गीत अंतिममे अहाँ सब, या सॉरी, एकटा श्लोके जे अहाँके सब गोटाके आबैत हुए, एकटा शुरू करू और ओ हम सब गोटा के सुनाबऽ चाहबै, ओहिके साथ समापन करू। शुक्लां ब्रह्म विचार सार परमा पुस्तक धारिणीं भवयतां भजङ्गधारापहां स्फाटिकमालिकां विदधति आसने चण्डिकां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिपदां शारदाम्। पिछला 4 सालसँ लगातार हम अहाँ सबके बीचमे लगमाके वीडियो देखाबैत रहलहुँ हेँ। लगमाके जतेक क्रियाकलाप छै ओहिमे हमर प्रयास रहल हँ। हम अहाँ सब गोटासँ सब बेर ई निहोरा करै छी, आग्रह करै छी जे लगमा लेल अहाँ सब सेहो किछु ने किछु जे छै से जे अहाँ सब भऽ सकै सहयोग करियौ, जाहि रूपसँ भऽ सकै सहयोग करियौ। ई बच्चा सब कतौ आनके नहि छै, ई हमरे सबके समाजके बच्चा छथि। आओर जे चीजके हम अहाँ चर्चा करै छी, जाहि चीजके लऽ कऽ हमसब अपन भविष्यके सम्भावित जे छै से चिन्ता व्यक्त करै छियै, ओहिके लेल ई सब तैयार भऽ रहल छथि। तऽ अपन संस्कृति, अपन सनातन, तकर रक्षा वास्ते अहाँ सब सहयोग जरूर करियौ। अहाँ सब गोटासँ हम इएह आग्रह करब। आओर हमरा बड़ा नीक लागल अहाँ सबसँ भेँट कऽ कऽ। आ अहाँ सबके जे छै से बहुत बहुत अहाँ सब आगाँ बढ़ू, पूरा विश्वमे अपन लगमा और अपन सनातन के नाम के झंडा गाड़ी के। ठीक, जय सनातन, जय संस्कृत, जय श्री राम, जय सनातन, जय संस्कृत, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। हाँ।